अभी इम्हर आउ ने। घरमे केकरो नहि देखै छियै। नहि कहने छलियै, घर के लोक पते नहि। ए पिपही छै, आबै छै पिपही। अरे भैया आबि गेल गेल। अरे 12 बजे तक सुततै? देखियौ पूरा गाम के लोक के तऽ घर के लोक के। अरे माई हेतौ तऽ की हेतौ, माई हो। अरे भैया के बोला के लगा मारबो तऽ बोल लगी सरवा दोन लगे ना ले दो। भैया सब बोला के हल्ला करिए यार सुतल के। कनिया लोका भन परीक्षण करे ना। ई कत क्या है? अरे के तो यार साउस हबा। अबे साउस हबे हम बाबू के की कहलिए, हमरा तो टेंशन भ गेलै। कनिया ई ई खिस्सा कहानी हम बाद में कहब। बौआ के बोला काबर कनी परीक्षण वाला काज कर जा। या सुन ने आओ ना कने। हम ओहिना छलियै आबला। या आओ ना। है, की भेलै? के देखो त आके बाप के करामत। वाह, इएह टा एकटा देखे ले बाकी तू छोड़ने रख सएह न। बुढ़ारी में है, जाओ अपना अपना जवानी अंगना। भूल गई। अंगना में बियाह है तऽ हम सब जाइ छी देखै ले। तो जाओ। ये ए। तो या गे ई की तू तमाशा लगा के चारिटा के गीत गबैला बियाह केलक उमर में? बौआ रे देखी बात की छै। रुकू ना, अब रुकू। तोहर महतै ऐ जा दियौ न, जा दियौ न, जाउ अहाँ सब जाउ, हम सब फेर है चलू हमरा अंगना से। एते गोरा के सामने अहाँ अंगना में हम सब जाइ छी बियाह करै ले आ देखै ले आ सुनै ले। उ बात नहीं छै बौआ। भेलै कथी देखी, तू सब कन्हेटा नैन्हेटा के छली तऽ माय तोहर मरि गेलौ, बुझले? आ तोरा सबके खाना टाइम टेबुल में दैले तोरा सबके नहि भियाइत रहै छौ तऽ कहलियै असगरुआ लोक आ बूढ़ पुरान के कते कनिया बहुरिया से मांगी खाइ ले, ताहि दुआरे कहलियै एगो बियाह कऽ लै छियै जे हमरा कम से कम सेवा सत्कार करत ने, ताहि दुआरे कऽ लेलियै बौआ। अच्छा जाहि टाइम में माय मरले ताहि टाइम में तोरा बियाह कऽ लेबाक चाही, बुझलक ने? ई अपन आँय? सुख के लागी कल के नाम हमरा और पर दै छियै। कनिया आँय? कनिया सुनू ना। के कनिया फनिया करै छी अपने? ई तऽ विधि विधान से कहलियै जे विधि जायब विधान। घर में लक्ष्मी अतै, नहीं तऽ हम सुनू ओहिना आबऽ वाला लक्ष्मी छलियै। नहीं, अपने तो लक्ष्मी के दादी लगै छियै। हम तऽ तैये कहने रहियै बुढ़बा के, कहलू कहलू ऐ तऽ चुप कहै ना, बात नहि बुझै छै। तऽ बेटा पुतोह होइ तऽ लाज कथी के, थोड़बे ससुर भैंसुर। से तऽ लाज कथी अरे के है? हमर कनिया छेबे कए छलै तऽ कोना अहाँ से हम बियाह कऽ लेतियै? बता दे बात करै छी। गेदैया से बात है। हँ से छलै ने। अच्छा ठीक है, ठीक है। अपना सबके प्रेमाइ के छियै। हे हैं? बतिया बतिया हैं? बतिया। हँ, बात नहि बुझै छी तऽ ताहि की दुआरे करबै कहुआ? कुछो नहि करबै, तू अंदर आबो, एकरा बाहर निकालो। हाँ बौआ से सब नहीं हेतौ, से सब नहीं हेबला हो बौआ। हम ई सब चलि जेबौ, एकरा हम नहीं छोड़ि सकै छियौ। तू सब चलि लटकि जेबह। जेबौ, फांसी में चढ़ि जेबौ, लेकिन नहीं हम तऽ छोड़बै। जा दियौ ने तऽ कोन टेंशन, तू जा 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 अपन पालिए दुनू जा जा। बौआ सुना ना, सुना ना, बुढ़बा के संपत्ति है जाबा जीते ताबते। तोरा सब में कुछ नहीं जेता, भीने कह देबो तऽ भीने से हम दुनू प्राणी खुशी से रह। एही में रहबौ, हमरो भाग छौ, हमरो देख घर। अरे हमर अर्जल संपत्ति में तू सब हमरे निकाल। अभी भाय तऽ भाय में चलि फाट जेबै। छै, बाप में फाट नहीं छै, भाय भाय में फाट छै। अरे बापे ने तऽ भै या तोरा ई दैया। पितिया कतऽ से हेतौ? ये ये बियाह का कह लिया तो ते हल्ला करब तऽ होते, बच्चा से समझा के बात करू ना। ठीके बात कहै छै। हाँ, हाँ, सुना बौआ, हे आब कऽ लेलकै बियाह। हमहूँ बहुते दिन से कुमारे छलियै। हाँ। तऽ बियाह दान भऽ बियाह गेल। नहि कयने छी आइ नहीं तक। छलियै कयने। अच्छा। तऽ करबे कैलियै नहि करबे होतै तऽ कथी? तऽ आब टोल पड़ोस में कैला घिनेबा, इज्जत बाप के कैला मिन्नी मिन्नी चा खसेबा? हैं, जेना है तेना सम्हार उम्हार कर रह जा। अच्छा हम सब इज्जत और घुमाई। 50 पूरा तक बाप के तब बियाह करबै, एहि मोन में हम बाप के बियाह करबै? हैं? गवना जोर तऽ कैला बजै छै? एगो छोटका बाकी है। ओकरा तखन तऽ बियाह नहि भेलै, ऊपर से बाप अपन बियाह कऽ के ओहि बुढ़वा के जे जवानी फुराय धधाई है देह में जवानी। गत ओकरा बिना मतार के केना बियाह होतै? चुमाना चान के कऽ देतै। हे, बोझै के एकरा छै। से हमर बात नहीं बुझते ही कनी समझाइयो अपने भाषा से में। तऽ अपने के ना बुझबै, अपने राखू के तऽ तऽ या- अभी बियाह करके राखू जोश तऽ चढ़ल है। दिया। ई अपना आप के बड़का भारी कबला में बुझै है। बियाह कइने छियै तऽ कइने छियै, चारि गो टोलो लोक जानै। बेइज्जती कर। मल्ला है, सेनूर है, सब चीज है, कथी नहीं है? कोन टोल के लोग गेल छलै बियाह देखै कोन ले? टोल के? अहीं गाँव के आयल छल। कोइ नहि गेल आ छलै देख ले देखै ले। बेटा छै, बेटा जकाँ रह। कथी नहीं है? देखी ना, बुढ़वा के सब दिना दुख दै छलियै हमरा। बुढ़वा कन कन के कहैत रहै छला हैं। बुढ़वा के छलै? यो बुढ़वा। अखने से नहीं स्कूल तू देखी, कइन के कथी ए सुनै ले जाइ छलै? यनी यनी बात करना, बात बात नहीं, करना, ये यनी बात करना हैं? तोरा अहाँ लड़ू, हम बाजू में छी, अहाँ लड़ू। बुढ़वा के तू पदरा तर में दाबि के रखबी गे। तू दाबी ए, छै लिअ। के आँचल तर तर में। हाँ, तर तर में। कथी सोची तू, कथी सोची? या कथी सोचलो? हम तोहर सास बन के लिए हुआ। ले तू फाट लिया। लवर लवर कर दे त अब ये मारबो, अब सास बन के लिए। देखै ये छियौ सुन केना ना। भगबै है। ये के सुन ना। बाप के बेटा है जे हमरा एकरा भगा सुनै ले। छै जे पहिले भैंस जकाँ लगै आयल छै। छी। ए हम घिउ खैने छी, गाय के घिउ खैने छी। हाँ। कोनो धचिया ई सब एते त हम लड़ लेबै। कनिया के रे। बोल कथी कनिया? हमर बात सुन ने, जे भेले भेले, बुझला ने? तोरा पुतोह तू छ ने, सौस तोरा पुतोह से बढ़ के तोरा सेवा सत्कार करता खिए तो। नहीं, हमरा नहीं चाहिए। ई त भेले भेले। बाहर जा। आ 2 महीना बाद नहीं, एक नहीं। बड़का होते त कथी करबै? नहीं, नहीं। गे गे दिमाग हो कथी हो? हैं, बुढ़वा के दुख नहीं तोरा मने हमरो गाय। हैं, आइ से न स्कूले बेर से हमरा दुनू के लव चले है, बुझले? स्कूले से? सरधुआ बियाह कर लेलकै, तै पर बियाह कर लेलकै, एहन एहन चार एहन धिया पुता जन्मा लेलकै, तैयो सुख नहीं है बुढ़वा के, तब हम बियाह कैलियै। सुख कथी दिया बुढ़वा के? हमरा पाइये पर तोल दिया, बुढ़वा के सुख हेतै? तऽ कनि पाइ पर तोला से सुख होइ है? हैं? हैं? फुसला के बियाह करने है? नहीं, कनिया है। नहीं ना, तो हम धचिया बुढ़िया के हम लगते नहीं, बात की छै, हमरा सब जे स्कूल में पढ़ै छलियै ने, हाँ। तहिये से प्रेम करै छलियै, बुझलियै? आ हमरा कहे बियाह कर, बियाह कर, तऽ हम कथी बतिया आ छी? सुनू ने, स्कूल से प्रेम छै ना? डेरा- डेरा स्कूल बात से एकरा करै। प्रेम छै, ओकरा वएह स्कूल पर जा दियौ। तारे हे। सीधा सीधी बात, अपने चल जाओ, अपने घर के अंदर जाओ। अगे जवानी मतार छै, मतार जकाँ बात कर, आ सास के तोरा सास जे शैतान दे दो तब एहने बेखूरल तोरा काम ऐसा हमर मत आइ हैं? कि बूढ़ में जाके जवान जवानी चढ़े। जवान के बात ना है, अब धिया पुता लौ तैयो नहीं लेते, तोही हमर बेटा छै, पुतौ छै, अब शासन द के रखबो घर में केना ने बुढ़वा के राज पाट है से तोरा हम देखै औकात हो, छी। तोरा औकात हो हमरा पर शासन करे के? आइ गे। एते दिन से तो हम शासन करू। आगे ककर बेटी छै, कोन गांव के छै गै? हैं, तोरा बुढ़वा के इज्जत नहीं करा जाने छी तो? हम ओहि गांव के छी जाई गांव मतलब में 50 साल के उम्र में पहलवान बियाह सब कर ले तऽ ओकर इज्जत करतै बुढ़वा के? तो बड़ खराब। हैं? बियाह कथी खराब भेलै? हैं, ओकरा जाने देखै छै एतै ना। अहाँ सुनू ने, बड़ बात सुनू बौआ हे। हाँ। ओहिना माना वाला न है। टूटल फूटल पुरान जे छौ बिगड़ल सब राखी तोहर तऽ बाप चिन बौआ। हाँ। ताहि दुआरे एकरा राखि न ले। जब नहीं राख ले बाबू ने, अपना अपने केना हुड़कै छली, आब हम हुड़कू। अगे ये के ठुनका देबो सौ तीन, हम अखन तक लड़ता तू हमरा जरे गे भई खौ की भैया की भैया मोरी जे तोरा ये पे हिम्मत कही त जना कही करे छै। लड़ू, लड़ू। देखी त अगे ये भूत चढ़े हो, भूत चढ़े, देखी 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 त। बुढ़िया, तोरा हमर घर में नहीं रह के निकल। धर छोड़ धर ना। धर, देखी त देखी त। ए, छोड़ ना। निकल आ, निकल, दुनू आदमी निकल, निकाल दुनू के, निकालू निकालू। बताबू हे, ये, ओहि घर में। हे, बताबू ये, हे, कत्ता सा दम आबि गेलै। बताबू ये, ए, बताबू। ए, ये कत्ता सा दम आबि गेल ओकरा? कोन कथी घोड़ा घोड़ी के मांस खेने छै? दुनू प्राणी के, दुनू प्राणी के हक मार देला। हमर लाठी दऽ दे कनिया। थाना में अरे जाके जाओ। चरसा जाओ, बिगाड़ जाओ, देबा। थाना ले जा। अरे चुप, बंगा पोता कह अरे, के गाड़ी दिमाग पर हो के कथी हो रे? जा। हैं, कथी दिमाग हैं? गाड़ी पर ले जाने पर चूड़ा कूट दे। दूटा और गाड़ी तोरा पर, दूटा, माता हमरा के एगो केहन गाड़ी पर, खानदान तीन के गो बेटी दियौ छै? ओकरा। केहन खानदान के बेटी छै? डाउ बाल धीर नहीं भरलो से ताई। गे दुर्गा बाझिनिया गबा के रहि जेबे। चुप रे। आब तोरा कथी भेलो रो? कथी कहलिया? की? तू बेटा कुमार छले, तू केले बियाह केले बुढ़ारी में? रे हम केले छले? अरे बियाह कऽ लेली तऽ कथी भऽ गेलै? तोरा बढ़िआँ से राखब। पहिले हम करती तब। छोट खिखिर के मोट नंगरी। इहो छौड़ा के देखै छियै, पिपही छलै सरवा, एतबे टा के मुंह जकाँ छलै, तकरा एते टा बनलियै से सरवा हमरा ले जा। तोरा हम बुझै छियौ, तोरा रुक। तू बुझै छी? अपने निकल जाओ, अपने सीधा भगो सीधा भगो जाओ। भगो, वो चल जा बाहर, जा करबा जा। निकलो। जा, निकलू गामना से। निकलो निकलो। हाँ, निकलो। हाँ, निकलू ना। हमर घर में हरो घर नहीं राखब। बौआ हरो। निकलो एतऽ से, निकलो निकलो। कथी ले ना करै नहीं छै? नहीं, जा जा। अपने ओहि आप स्कूल के पर लव निकलना करिया, पड़ै जतऽ छै। लव शुरू केने रह ना, ओते रहिया, ओते स्कूल पर रहिया, ओते जीवन हाँ, बिताबिया, जा। जइयौ। तोरा ती माया दरेक नहि लगै छै। हे, मगर बाप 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 पर से माया हटि गेलै। जाओ, रोमांस करो। 50 ओते कमा के ककरा भेलियै? 50 के उम्र में लव करै छै। हम की जाने के लिए ई सार सब हमरा ये ना करत हम छोटा सब की सब जाने गेलियै कि 50 वर्ष के उम्र में जा जा, अपने बुझलियै करबै। तोरा। जा, जा। पहिले बियाह जाओ, जाओ। अरे तोरा सबके नीक नहि हेतौ तोरा। हाँ, जा, हेतै। जाओ। खसताउ रे। बक। आ तोरा कुआरी फुटताउ गे। हाँ। गे बाबाजी मियाँ हम। चलू चलू। वो जरकस भी बुढ़िया कहे कहला हमर हिस्सा लिया। चलू। चलो। बाप रे, झूठे ऊ का बाप के टेंशन। आइ के बाद नहीं बचावे के है। आइ- आइ द्वार पर नहीं टपऽ देबै। तो चलू। चलू तऽ। चल चल।